नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रादेशिक अस्पताल में मुख्यमंत्री सिंह के सिस्ट के ऑपरेशन कयल गेल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह के माथ में रहल सिस्ट के शल्यक्रिया प्रदेश सरकार माथात में रहल मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान अंतर्गत के प्रादेशिक अस्पताल जनकपुर धाम में कयल गेल अछि। जनकपुर धाम में निजी क्षेत्र के सुविधा संपन्न अस्पताल अछैतो ओ सरकारी अस्पताल में शल्यक्रिया करौने छनि। मुख्यमंत्री सिंह प्रतिष्ठान के उपकुलपति समेत रहल छनि त मुख्यमंत्री सिंह के माथ में रहल सिस्ट के शल्यक्रिया करीब 15 मिनट धरि भेल आ एहिके बाद ओ सामान्य अवस्था में काम काज में समेत घोरल शल्यक्रिया में संलग्न सर्जन डाक्टर अश्विनी यादव जानकारी देने छथि। शल्यक्रिया में हिनका सब लगायत दोसर doctor surgeon Rakesh Pandit, anaesthetic doctor Sanjay Yadav आ डाक्टर संदीप शर्मा लगायत के समूह संलग्न रहल छलनि। शल्यक्रिया से पहिने आ बाद में मुख्यमंत्री सिंह अस्पताल के विभिन्न सेवा निरीक्षण केने छलनि त निरीक्षण के क्रम में ओ अस्पताल में थप पूर्वाधार विकास, जनशक्ति आ सरसफाई व्यवस्थापन आवश्यक रहल कहैत ई काज के लेल प्रदेश सरकार अग्रसरता समेत लेने जानकारी करौलथि। आफ्नै हस्पिटलमा किन नगराउ भनेर अब मध्य प्रदेश सरकारको आफ्नो हस्पिटल भनेर यसो अपरेसन गराएको अहिले आधी घन्टा अब सुरु भयो, अहिले सन्तुलन। अनि अनुगमनको कुरामा के के पाउनु, अस्पतालमा के के सुधार गर्नुपर्ने छ? अहिले सुधार गर्नुपर्ने धेरै कुराहरू छन्। र अगाडि पनि अब छलफल गरेर यहाँको जति समस्याहरू छ त्यो समाधान के के सुधार गर्नुपर्ने छ? जस्तै जस्तै अब म्यान पावरहरूको अलिकति सपरेसनमा अब फिटिङहरूको अलिकति इन्फ्रास्ट्रक्चर चाहिँ अनि आउने जति क्रड छ त्यो अनुसारको यहाँ व्यवस्थापनहरू छ। अनि म्यान पावरहरूको कति सर्टेज भेट्यो, अलिकति सफाइमा चाहिँ एम्पथी गरे। निरीक्षण के क्रम में मुख्यमंत्री सिंह के अस्पताल के विषय वस्तु संबंध में प्रतिष्ठान के उपकुलपति डाक्टर अंकुर शाह आ रजिस्ट्रार डाक्टर विनोद कुमार यादव लगायत जानकारी करौने छलथि। जनकपुर धाम में अंतर्राष्ट्रीय मैथिल फिल्म फेस्टिवल शुरू भेल अछि। फिल्म फेस्टिवल उद्घाटन करैत मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह फेस्टिवल में मिथिलांचल क्षेत्र के प्रसिद्ध कलाकार, लेखक, गायक तथा निर्देशक सबके सहभागिता सेहो रहल अछि। 2 दिन धरि चलयवला मैथिल भाषा के अंतर्राष्ट्रीय फिल्म फेस्टिवल देश संघीयता में गेलाक बाद के पहिल आयोजना रहल अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिका तथा लोक संचार के संयुक्त आयोजना में जनकपुर धाम के आशा चलचित्र मंदिर में शुरू भेल अंतर्राष्ट्रीय मैथिल फिल्म फेस्टिवल में ललका पाग, लोटस ब्लूमक समांतर क क 3टा फीचर फिल्म के प्रदर्शन होब कार्यक्रम रहल अछि। एहि बीच वृत्तचित्र गुमकी आ विद्यापति तथा लघु फिल्म रक्त तिलक अफवाह प्रदर्शन होब आयोजक लोक संचार संस्था के अध्यक्ष रमेश रंजन झा जानकारी देने छनि। अंतर्राष्ट्रीय मैथिल फिल्म फेस्टिवल के उद्घाटन कार्यक्रम में जिक्र करैत मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह मैथिल भाषा, साहित्य तथा संस्कृति के विकास में फिल्म फेस्टिवल बड़का मदद पहुँचाइत विश्वास सेहो व्यक्त केलनि। ओ मैथिल भाषा में नीक चलचित्र निर्माण हेनाइ गौरव के विषय समेत रहल जानकारी करौने छनि। वरिष्ठ कलाकार नीर शाह मैथिल भाषा के अंतर्राष्ट्रीय फिल्म फेस्टिवल विविधता बीच के एकता के मजबूत बनाव साथे राष्ट्रीय एकता के थप मजबूत बनाव विश्वास व्यक्त केलनि। लोक संचार के अध्यक्ष रमेश रंजन झा के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में जनकपुरधाम उप महानगरपालिका के उप प्रमुख किशोरी शाह, गायक सुनील मल्लिक, अभियानी विभा झा सहित वक्ता सब मैथिल भाषा के अंतर्राष्ट्रीय फिल्म फेस्टिवल के आयोजना भाषा संस्कृति तथा कला के संरक्षण में मदद पहुँचेने जिक्र केलनि। अंतर्राष्ट्रीय Maithil film festival Maithil cinema के निर्माण आ व्यवसाय तथा समकालीन परिदृश्य में मैथिल सिनेमा विषय में विमर्श होव कार्यक्रम सेहो रहल अछि। पारिवारिक विवाद के कारण माथ पर बांस के भट्ठा प्रहार क अपने बहिन के हत्या केने आरोप में रौतहट के परोहा नगरपालिका से एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल परोहा 8 नरकटिया गाम के 22 वर्षक दीपेंद्र कुमार राम रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी एलिजा गिरी जानकारी देलनि। राम ऊपर जान संबंधी कर्तव्य मुद्दा दायर क अदालत गौर से म्याद लैत थप अनुसंधान भ रहल प्रवक्ता गिरी जानकारी देने छनि। बीतल रविदिन भिनसर 3:40 में घरायसी विवाद के कारण पीत में दीपेंद्र अपन बहिन 20 वर्षक तेतरी कुमारी राम के माथ पर बांस के भट्ठा प्रहार केने छल। गंभीर घायल रहल तेतरी के तत्कालीन इलाज के लेल नारायणी अस्पताल वीरगंज ल जायल गेल में इलाज के क्रम में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट द्वारा जारी सूचना में उल्लेख रहल अछि। मृतक के लाश पोस्टमार्टम होइत पीड़ित परिवार के समेत जिम्मा लगायल गेलै। धनुषा के बटेसर गाउँपालिका 1 स्थित बडहरी नदी के गिट्टी बालू उत्खनन में अनियमितता भेल निष्कर्ष निकालल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय धनुषा द्वारा गठित 3 सदस्यीय छानबीन टोली उत्खनन भेल नदी के नाप जाँच करत प्रतिवेदन बुझौनी अछि। प्रतिवेदन में बडहरी नदी में अनाधिकृत उत्खनन क अनियमितता कयल गेल प्रतिवेदन में देखल गेल प्रमुख जिला अधिकारी रामूराज कडेरिया जानकारी देने छनि। हिनकर अनुसार बटेसर गाउँपालिका कार्यालय लगैने ठेक्का समझौता विपरीत 5 गुना अधिक परिणामी गिट्टी बालू उत्खनन कयल गेल नाप जाँच सहित के प्रतिवेदन देखल गेल अछि। छानबीन समिति बुझेने नाप जाँच सहित के प्रतिवेदन में समझौता विपरीत 5 गुना अधिक नदीजन्य पदार्थ उत्खनन कयल गेल भेटल अछि। सप्तरी बोधे वर्षाई नगरपालिका 20 वर्ष उमेर पूरा क विवाह कर दलित किशोरी सबके 20,000 रुपया प्रदान कर निर्णय केलक अछि। नगरपालिका 11 नगरसभा में बाल बालिका बाल विवाह न्यूनीकरण के लेल उक्त निर्णय केने जानकारी देने अछि। बाल विवाह विरुद्ध के साझा अभियान के सफल बनाब उक्त कार्यक्रम में सहयोग हैत विश्वास सेहो व्यक्त कयल गेल अछि। एतय के अधिकांश स्थान में बाल विवाह कर चलन रहल एहि अभियान से बाल विवाह कम होब अपेक्षा कयल गेल नगर प्रमुख आतिश कुमार सिंह जिक्र केलनि। ओ कहलथि उमेर नहि पुगैत विवाह कर चलन अंत्य के लेल ई अभियान के जिला भरि ल जाय जरूरी रहल अछि। दलित समुदाय में उमेर पुगाक विवाह केने महिला के 20,000 नगद देब तथा स्नातक पास क विवाह कर महिला के सेहो यह सहयोग देल जाइत हिनकर कहब अछि। नगर उप प्रमुख रेणु कुमारी शाह एहि कार्यक्रम से विद्यालय स्तर में बाल विवाह संबंध में चेतना फैलाव सहयोग होब धारणा सेहो रखलनि। एम्हर कृषि मीटर के विद्युत महसूल नगरपालिकातिर नगरपालिका सिंचाई आ मल खाद के अभाव झेलैत आयल किसान सब प्रयोग केने कृषि मीटर के विद्युत महसूल तिर निर्णय केलक अछि। कृषि क्षेत्र के विकास करैत कृषि में आत्मनिर्भर बनाब कृषि मीटर के महसूल नगरपालिका तिर देब निर्णय कयल गेल नगर प्रमुख सिंह के कहब रहल छल। कृषि विद्युतीकरण नगरपालिका 70% काज पूरा क चुकला, बाकी 30% काज जल्दी सम्पन्न कर हिनकर कहब रहल अछि। नेपाल चीन सचिव स्तरीय कूटनीतिक परामर्श संयंत्र के 16 बैसार काठमाडौँ में शुरू भेल अछि। काठमाडौँ के एकटा होटल में जारी बैसार में चीनिया पक्ष उप विदेश मंत्री सुन वेंगडोंग आ नेपाल के दिस से परराष्ट्र सचिव सेवा लम्साल बैसार के नेतृत्व केने छनि। बैसार में दू देश बीच के आपसी सहयोग, व्यापार, सीमा व्यवस्थापन तथा दू देश बीच भेल त्रिपक्षीय समझौता संबंध में छलफल होब परराष्ट्र मंत्रालय द्वारा जानकारी देल गेल अछि। नेपाल व्यापार, लगानी आ पर्यटन प्रवर्धन, कनेक्टिविटी विस्तार, शिक्षा, कृषि, चिनिया सहयोग लगायत विषय समेट क एजेंडा तैयार कयल गेलै। बैसार में नेपाल में चिनिया लगानी के परियोजना सबके शीघ्र सम्पन्न कर संबंध में समेत छलफल भ रहल परराष्ट्र मंत्रालय द्वारा जानकारी देल गेल अछि। प्रतिनिधि सभा से विनियोजन विधेयक 2081 पारित भेल अछि। मंगलदिन बैसल प्रतिनिधि सभा बैसार में अर्थमंत्री वर्षमान पुन विनियोजन विधेयक 2081 के पारित कयल जाइत कहैत रखने प्रस्ताव बहुमत से पारित कयल गेल अछि। एहिसँ पहिने विनियोजन विधेयक विभिन्न शीर्षक ऊपर के खर्च कटौती प्रस्ताव निर्णायक प्रस्तुत करैत अस्वीकृति भेल छल। सरकार जेठ 15 गते संघीय संसद के संयुक्त बैसार में आगामी आर्थिक वर्ष के लेल 18 खर्ब 60 अरब 30 करोड़ बराबर के बजट प्रस्तुत केने छल। प्रतिनिधि सभा गत जेठ 29 गते से विनियोजन विधेयक अंतर्गत विभिन्न मंत्रालय, कार्यालय तथा निकाय ऊपर के छलफल शुरू केने छल। विनियोजक विधेयक ऊपर विभिन्न मंत्रालय के विनियोजित शीर्षक ऊपर सांसद उठेने जिज्ञासा के प्रधानमंत्री तथा संबंधित मंत्रालय मंत्री सब जवाफ देने छलनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आगामी आर्थिक वर्ष के बजट तुलनात्मक रूप में संतुलित, समन्यायिक आ नतीजामूलक रहल जानकारी देलनि। मंगलदिन प्रतिनिधि सभा बैसार में प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय के विनियोजन संबंध में उठल प्रश्न सबके जवाब दैत प्रधानमंत्री प्रचण्ड आर्थिक विकास के नया चरण के घोषणा करैत तीव्रत विकास मार्फत आर्थिक, सामाजिक, भौगोलिक विषय के अन्त्य कर सुशासन, सामाजिक आ न्याय सँगे समृद्धि हासिल कर लक्ष्य रखने जानकारी देलनि। बजट में सांसद सब देने सुझाव के आधार में बजट के आवश्यक परिमार्जन कर परत कहैत मान्यता अपन रहल हिनकर कहब अछि। मानव विकास सूचांक में पाछा रहल कर्णाली, मधेश, सुदूर पश्चिम लगायत क्षेत्र में प्रदेश के विशिष्टता के आधार में रूपांतरणकारी बड़का राष्ट्रिय प्राथमिकता प्राप्त आयोजना आगा सारैत आवश्यक बजेट विनियोजन कयल जाइत हिनकर कहब छल। सँगे शासकीय व्यवस्था के जनमुखी, जवाफदेही, जन उत्तरदायी आ नतीजामुखी बनाव सरकार काम करैत आयल हिनकर कहब अछि। यो पटक त समयको दबाव र अभावले सकिएन, अर्को साल चाहिँ यो प्रक्रियालाई बदलिनेछ भनेर मैले यस सम्मानित सदनमा कमिटमेन्ट गरेको थिएँ र मैले त्यसको निम्ति जमर्को पनि गरेँ। मान्य सदस्यहरूलाई थाहै छ, मैले सम्पूर्ण कार्यतालिका, सरकारको नीति कार्यक्रम र बजेट निर्माणसँग सम्बन्धित कार्यतालिका हेरफेर गरेर पर्याप्त छलफलको निम्ति र छलफलबाट आएका सुझावहरूलाई पनि इन्कर्पोरेट गर्ने गरी, तिनलाई पनि समावेश गर्ने गरी कार्यतालिका हेरफेर पनि भयो। त्यो अझ समय अभावले गर्दा मैले अध्यादेश मार्फत त्यो कार्यतालिका हेरफेर गरेको थिएँ र मान्य सदस्यहरूलाई थाहै छ। त्यसअनुसार यो नयाँ अहिलेको समीकरण बनिसकेको थिएन। प्रधानमन्त्री प्रचण्ड राष्ट्रपति के कार्यालय, उपराष्ट्रपति के कार्यालय, प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषद के कार्यालय आ अंतर्गत के निकाय सब संग सम्बन्धित विनियोजन शीर्षक ऊपर सांसद सब उठने प्रश्न के संबंध में जवाब देने छलथि। नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर महाप्रसाद अधिकारी मुद्रास्फीति के आधार में मौद्रिक नीति आन जिक्र केने छथि। मंगल दिन काठमाडौँ में नेपाल आर्थिक पत्रकार समाज मंगल दिन आयोजना केने कार्यक्रम में गवर्नर अधिकारी मुद्रास्फीति ऊपर भेला से मौद्रिक नीति टाइट होब स्वाभाविक रहल कहैत मौद्रिक नीति लचीला आव अनुमान नै कर सुझाव देलनि। ओ तथ्यांक के मूल्यांकन करैत मौद्रिक नीति आन तैयारी भ रहल सेहो जिक्र केलनि। बाजार से देल गेल ऋण के समस्या सरलीकृत करबाक लेल राष्ट्र बैंक दिस बेसी आशातीत रहल देखल गेलो पर राष्ट्र बैंक अपने सीमितता रहल हिनकर कहब छल। देख्नुहुन्छ हैन, त्यस्तो कुरालाई चाहिँ एज it is नलिनु होला। हामी प्रेडिक्टेबल छौँ, यहाँहरूले मजाले हामीलाई अनुमान गर्न सक्नुहुन्छ कि राष्ट्र ब्याङ्क कुन डाइरेक्सनमा जान्छ, केमा जान्छ। हाम्रो हाम्रो पोलिसीहरू एकदमै डेटा ड्रिभन हुन्छ, जुन कुरो यहाँले आइएमएफ सबैको रिपोर्टमा पनि परिसकेको विषय हो। यसले और बैंक में ऋण लेब समय कमीशन लेने प्रश्न उठल कहैत ई बड़का बैंकिंग अपराध रहला से प्रमाण सहित आन आग्रह केलनि। बिना प्रमाण के आधार में सार्वजनिक मंच में आरोप लगनाइ ठीक नहीं रहल सेहो जिक्र केलथि। आर्थिक विधेयक 2080 ऊपर विचार कयल जाय प्रस्ताव प्रतिनिधि सभा से स्वीकृति भेल अछि। प्रतिनिधि सभा के मंगल दिन के बैसार में अर्थमंत्री वर्षमान पुन रखने उक्त प्रस्ताव सर्वसम्मत से स्वीकृत भेल अछि। एहिसँ पहिने बैसार में आर्थिक विधेयक 2081 ऊपर सामान्य छलफल सेहो कयल गेल छल। छलफल में उठल प्रश्न के जवाब दैत अर्थमंत्री पुन कर प्रणाली के व्यवस्थित बनाब सरकार प्रयत्नशील रहल जानकारी देलनि। संगे ओ नया चरण के आर्थिक सुधार के योजना सहित स्वदेशी उद्यम आ उत्पादन के प्रश्रय देने सरकार के योजना रहल जानकारी देलनि। अर्थमंत्री पुन देश में आर्थिक क्रियाकलाप बढ़ाव, राजस्व के दायरा विस्तार कर तथा व्यवस्थित कर प्रणाली लागू कर विधेयक आनल गेल जानकारी देने छथि। हामीले समग्रमा यस वर्षको बजेट मार्फत नयाँ चरणको आर्थिक सुधारको कुरा गरेका छौँ र त्यसको लागि हामीले आफ्नो उद्योग, आफ्नो उत्पादन लाई संरक्षण गर्ने नीति लिएका छौँ। त्यही नीति अन्तर्गत राजस्वका नीतिहरू लिएका छौँ र यसका विशेषताहरू रहेका छन्। यसमा हामीले राजस्व प्रणालीमा सुधार गरी मुलुकलाई आर्थिक क्रियाकलाप विस्तार, लगानी प्रवर्धन र स्वदेशी उत्पादन एवं उद्यमलाई प्राथमिकता र प्रश्रय दिने यो विधेयकको विशेषता छ हाम्रो र समग्र राजस्व नीतिको विशेषता छ। यसै गरी राजस्वको दायरा विस्तार र कर आधार संरक्षण गर्दै दिगो, पारदर्शी एवं समन्वयिक राजस्व प्रणाली विकास गर्ने। ओ कर हेरफेर में विद्युतीय सवारी साधन के निरुत्साहित कयल गेल कहैत बात सही नहीं रहल धारणा सेहो रखलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।